बनेलक आँय बुझौ तऽ एते अथी चतुर एते ताहि दुआरे हम की केली हन जे चिकन लऽ एली हन 1 किलो आ भात चढ़ा देलियै हन आ बढ़िआँ जकाँ जे है भात आ चिकन बना कऽ खा लेबै मजा ठार से लहसुन प्याज दऽ कऽ आ तकर बाद जे है चारू नाल चित कऽ कऽ सुति रहबै कऽ की बुझै है मर्दबा के बनाबे नहि अबै खाना आँय जे भगवान हाथ पैर देने है हमरा 9 तरुआ 6 बरुआ तराक से बना खा लेबै। कहलकै जहाँ जे है मुर्गा ने तहाँ बिहान नहीं कर तो जे करे के से कर तू। आ आ आ मंगला बुआ आ। अब जे दैया के दैया लहसुन प्याज यो मंगला बउआ। के देखियो ये। देखियो लहसुन प्याज। मांगी भ के अपने से चूल्हा तर बैठल है खाना बनाबै अरे है। लहसुन प्याज ये तऽ केना नहि बनाबू आँय? ई मौगी हमरा से जब्बर भऽ गेलै हँ आँय? बाबा धाम जाय खातिर हम पाइ नहि देलियनि तऽ घरमे खाना नहि बनेलक हँ। आ ताहि दुआरे खाना वो बना खाना बनेते तऽ लहसुन प्याज खेतै लोग आँय? भरि सावन जे है मांस मछली नहीं खाए, लहसुन प्याज नहीं खाए, बारे है का आई केहन आदमी मानुस है का सावन आँय? चढ़ि गेलै, अहाँ घर में लहसुन प्याज बना रहल रे छियै। सावन रहे भादो रहे चाहे आश्विन कार्तिक रहे हम कुछो नहीं माने छियै। हमरा सब दिन चले है जनरल जनरल चले है। हाँ बुझियो ई लहसुन केहन प्याज मानुस किया है छिलै कनी। छियै? कथी के लहसुन प्याज के? ये लहसुन प्याज के बात कहै छी। अतऽ चिकन बना के रखने छी, चिकन मंगा के। हाँ भात आ मुर्गा बनतै। बाप रे बाप। छी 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 राम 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 राम। कैसन हरा संग खा दी। केहन है का देखत सावन में चिकन बना के मुर्गा मछली बना के खाए कन हैं? ये आदमी है कि कथी है घन चक्कर है से नहीं जान है। सब दिन त लोग खेबो करे लेकिन कम से कम सावन में तो ई सब बारे के चाहिए हैं? अरे हमरा भक्ति नहीं करो भैया भक्ति। हाँ भक्ति जगह तऽ कैला करे नहि? अघोरी छै अघोरी देखाउस लागल है। करे के खाइए देखाउस एकरा लागल लोग सब जाए। हमरा देखाउस लागल, हमरा देखाउस लागल। हाँ, हमरा हाय बने मुर्गा मुर्गा के निकल निकल नहीं लोल के हम जाई। देखा देखा चा आइ तक हमर ना आइ तक तू हमर रूपस के नहीं देखने छा, नहीं देखने छा। रे मंगला बच्चा आइ तक काली के रूप अब बाजा मंगला बच्चे। के बजबा रे बाजा मंगला खाइया रे बच्चा ना रे my गे भाई। अरे बाप रे ले ले बाप रे बाप रे। लहसुन प्याज खो रे मंगला मुर्गा खो मुर्गा चिकन रे मंगला बच्चा ना रे। नहीं ठीक है कर छी। हाँ ना आज तक तू खाली लक्ष्मी हरा देखने छल, लक्ष्मी के रूप में देखने छलिए, लेकिन आप देख तो अरे बाप रे बाप। आप देख तू बाप रे बाप के मगी लहसुन प्याज हे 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 आ ना बाप हमरा रे। बाबा धाम जाला पैसा नहीं देता आई घर में चिकन लाके अरे सवना महीना जब से आयल छै मौगी हमारा गरम छै। सवना महीना जब से आयल छै मौगी हमारा गरम आयल छै। सवना में खेलौ हम लहसुन प्याज मौगी के मानल हमने कोनो बात मरलक कोई। अरे सवना में खेलौ हम लहसुन प्याज मरलक पोई पोई। बाप रे बाप निकल के निकल। ये हमरा खती ला ले समय छका यह भक्ति है यह भक्ति तू कर रहल छी आय मरते ना आय जब नहीं बात मानते मौगी के मर्द वाला की करता की करता एक लतिया में न करता है। एक तरफ कहै छी हम बाप बोलबम जाब कप कामर लक आ एक तरफ स्या के तू लाइते लाइते मारै छी का ई कोन भक्ति तो लाइते खेलबै ना आय आय सावन में सब लोग नेमे निष्ठा से रहै है त ई लहसुन प्याज खेता चिकन खेता मुंह में घा के लता दिन मन भरला नहीं भरला मन आय केहन जाहो केहन जा तोरा चिकन खाइ ले तोरा पैसा। अखनो कहै छै है ए ढोरबा अखनो कहै छौ कि जे ई सब छोड़ आ चल बाबा के जल चढ़ावे ला देवघर। हां मंगला ओना तऽ हमरा जाके मन नहीं छल का लेकिन तू सब कहै छै तऽ हमरो आब मन करै है कि बाबा धाम जाय। अरे चल जबा। ना, चल। हाँ। ओए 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 बाबू जते बाबू जते बाबू जते बाबा धाम बाबा हाँ धाम। ये हमरा मन डोल गेलै हम बाबा धाम जेबै। मैं अब तैयारी कर ले बाबा धाम जाय के। कहलू कि ससुरो के संग कऽ लिया ना। ये बउआ उ बुढ़बा के बारे में तो पूछबे न करू, उ बुढ़बा जाय वाला है। अरे उ तो बैठ के वा दारू पिए मछली चावल खाइ छै। देखियो भौजी जब अहाँ के घर वाला के हम मना लेली त अहाँ के ससुरो के हम मना लेब आ उहो देखियो बाबा धाम जेते जल ढारे ला उ सब हमरा पर छोड़ दियो। सच में? हाँ। सच्चे कहै जेते छियै? धर्म जे है बाबा धाम में जाके जल चढ़ावे में होई है ओते धर्म जे है 10 गो लोग के साथे लगल तो ओते मिले ही कम। अच्छा। पुण्य मिले, हाँ। ओ। तै दुआरे हम जाइ छी अहाँ के ससुर के मनावे ला। ए, तब तो सब दादो तैयारी जेते करू, नाम ठीक छै? नाम। ठीक छै। तब तो दादो जेते नाम नाम। तब तो जेबै। चल, चलो अपना सब। कहलियौ की? कथी? मुर्गा की करियै? कुत्ता के जाके दऽ दियौ। छोड़ू पहिले, चलू चुपचाप चौक, हमर कपड़ा खरीदू खरीदू। ठीक है, चलू। साड़ी हमरा खरीद देब, अहाँ सब लाऊ पैंट अथी टी शर्ट सब अबै हाँ, से चल सब ना खरीद दोकान देब। में। चलू दोकान जल्दी से। आ तब तक के लेल बाबू के मना के मंगला लाइव लेते बाबू जी। हाँ, बाबू चलू जी। सब बम वाला कपड़ा खा के मुर्गा, पी के दारू, आएगा मैं भी बारी। खा के दारू, पी के मुर्गा, आएगा मैं भी दारू। देखियो ई झुनाल काका के, देखियो हो काका। बोल बोल बेटा। काका। वाह, कौन है? अरे हम छे काका मंगला, उठ। के बा? देखे देखे। की बात है? एहि उम्र में दारू शराब पी के जंघराइ छा, शोभा दै है? आँय? कथी शोभा दे है? मारे के उम्र भेला, राम नाम जपवा, बोल बम बोल बम करबा, बाबा के नाम लेबा कि दारू पियै छा? हम मरबे तऽ बस रथ पर जेबै। ए। एकदम बैंड पार्टी के साथ। नीक कर्म करै छा जे रथ पर जेबा? आँय, दारू पी के भरि दिन उल्टा रहै छा, तोरा ला रथ हेता के रथ पर जेबा? ए, तू क्या गेली रे? तू क्या देख कर्म करै छी रे? तब ए, की? घर में पूजा ने बाइली पूजा होइ छै रे। ए, काका, ई सब छोड़ा, हम जादे बहस नहीं करे के है। चला बाबा धाम। ए, बाबा के जल झारे ला चला। हमरा नहीं आ पाए कौड़ी से बाबा धाम हम जाएब। अरे पैसा कौड़ी के तू चिंता नहीं कर। हाँ। जे पैसा लगते हम देबा, लेकिन चला बाबा नगरी। तू चला। देबी? हाँ, हम देबा। टोटल खर्चा? टोटल खर्चा देबा, कपड़ा हाँ। खरीद देबा, जते खर्चा होते, आरा भाड़ा किरा ले जेनाइ ले हाँ। एनाइ, पूरा टोटल खर्चा हम तऽ देबा। हमर खर्चा छौ बहुते, गांजा चाही आ तकर बाद रास्ता में चलि जेबो। अच्छा ठीक है, ओना तऽ नहीं पिए के चाही गांजा हाँ। सब, लेकिन अब अगर तू कहबा तऽ कोन चीज में लिखल छै पी खा के नहि जाइ छै गांजा से कह? आँय? अरे ई सब काम जे होय है ना, धर्म हाँ। के काज होय, तऽ ई सब दारू शराब पी के, गांजा उजा पी के नहीं जे जाय है। पिए छै ओ धर्मो करै छै आ पीबो करै छै। अच्छा ई सब छोड़ा। हाँ। चल उठ उठा उठा। सब खर्चा जब तबे जेबो। हाँ उठा। हाँ ठीक चल। छै। बाप रे बाप, चाचो तैयार भ गेलै। हर हर बम बम, हर हर बम बम, हर हर बम बम, बोल बम बोल बम, चल चल। हर हर बम बम, हर हर बम बम, हर हर बम बम, हर हर बम बम। बड़ा निक लागै छी अहाँ सवरिया यौ, कि देवघर जेबै हम बोल बम। बन कऽ कवरिया यौ। बोल बम। हर मंगलो बम देवघर जेथिन हुनका साथे डोलबै। बोल बम। हे, बोलबम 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 है रास्ता में बोलबे। अरे कोनो बोलबम, मनसा बम संगे नाही यहाँ डोलबे। बोल बम बोल बम। बड़ा निक लागै छी बन कऽ कवरिया ये, कि देवघर चलू ना, बोल बम। बना लिया सवरिया ये। अच्छा। अरे भाई रास्ता में भौजी यहाँ हमरा संगे डोलब। बोल अरे बम। बोलबम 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 है रास्ता में बोला। अरे बोलबम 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 रास्ता में बोला। बोल बम। अरे हर हर बम बम, हर हर बम बम, हर हर बम बम, हर हर बम बम, बोल बम बोल बम बोल बम बोल बम। बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बाबूजी, अरे बाबूजी तैयार छथिन मंगला बउआ? हाँ। से कोना? बाबूजी के तैयार कऽ लेली कन? कोना बाबूजी तऽ मतलब दारू छोड़ के कुछ करबे नहि करै छलखिन। हमहूँ कहै छै जे बाबूजी जाय मनमे नहि करै छै बात। वएह तऽ। लेकिन अरे की देखियौ, करबै, आँय? बाबा जे हिनका सद्बुद्धि देलखिन आ दारू छोड़ के एकरा तैयार करवा लेलिए। अरे तेरी में तब तो दादो जेते हमला चाहते। आ सब गोटे एक साथ देवघर जेबै, कते मजा आएत मजा रास्ता एतै। में। चलो चलो। बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम। अरे बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। अरे त्रिशूल वाले पार करेंगे। अरे त्रिशूल त्रिशूल वाले पार करेंगे। अरे डमरू वाले पार करेंगे। अरे त्रिशूल वाले पार करेंगे। अरे डमरू वाले पार करेंगे। हर हर महादेव। हला हला हला। ई सब आगे बढ़ै छै आ ताबे हम गांजा पी लै छी अपन कतौ बैस के। बोल बम बोल बम बोल बम। वाह, कतऽ घुसि गेलै। मूड एकदम खनखना जेतै, मूड बनतै आ तब चलबै बाबा धाम एकदम। आह। जा जा। दादा कतऽ छुटि गेलै? बुझो हम कथी कतऽ रहि गेलै देखी कनी। एना में तऽ पिछुए बाबूजी। छूट जेतै। जा के बाबू के देखा। या देखा। बाबूजी, अरे की करै छथिन? आँय बाबूजी, आदत नहीं छूटले रे बुढ़वा के, आदत नहीं छूटले। हां, गाजा नहि पीबै तऽ हमरा चलले नहि हेतै बाबूजी। ओ गेदैया गेदैया, देख लियो बाबूजी केहन काम करै छथिन। ए हम तऽ इएह पर जियै छी कनिया। इएह पर जियै छथिन तऽ कला चललखिन देवघर के लेल? आँय, नहि जेथिन, मना कर देथिन कि हम नहि जेबै, हम इएह पियैत रहब भरि। ई बाबा के हाँ। बूटी छियै गाजा। हां, बूटी छै। हाँ, चढ़ै छै। अखनो कम से कम धर्म कर, धर्म कोला जाइ छ त ई सब काज किया करै छ बीच बीच में बैस के? ए, लोक धर्म के रास्ता पर निकले छै, सिर्फ धर्म के पर ध्यान रहै छै। ना ना ना, हमरा कि इहो केना पीबै देवघर तबे पहुँचू। चलबै। हम धर्मे करै छै ई सब। दादा हो, देवघर दादा हो। बुझल हां त की बाबा पर कहानी? ध्यान रख, खाली बाबा पर ध्यान जे केना हमरा पार लगेथिन। हाँ, गाजा से पिए छोड़ ना। कऽ देखै छै केना पिनाइ शुरू कर देलकै रास्ता बाटने बैठ कऽ। आँय, केहन केहन लोक सब होइ छै? आँय यौ, कहियौ तऽ कनि अपने। एना में तऽ बुझियो पिछुए छूट जेतै, भुतलाइयो जेतै। एना में अगला लोक के पता ओते नहि भीड़ चलतै। में कतऽ से खोजबै, कतऽ एकरा या ध्यान से देखियो, बैठल। या देखियो, पोता धरा के दरल एन चिलम। बाप रे बाप रे। ओइ दैया गे। तोरा तऽ छुनकार बसी दे। ई दादा के साथ सपोर्ट करै छी दादा के, सपोर्ट करै छी। आँय दादा के कहाँ कुछ के लिए हम पिए बाबूजी, हम बुढ़बा तऽ कहै छी अपने। छोड़ो से ना, चलत ना। ए, ओ दादा, अरे ये है ना, अक्सर कर लोग सब के यो देख, देखबै। डिस्टर्ब कथिला करै छै? देवघर के लेल रवाना हो तऽ लोग धर्म करे जाय तऽ धर्म पर ध्यान रखतै? आँय, बाबा से के तऽ ध्यान सहिए नहि करै छै। लगौतै? लेकिन उ सब छोड़ छोड़ कऽ तऽ गांजा पियत, भांग पियत, दारू पियत, कतऽ पी कऽ उलटि जायत। आँय, अरे कहियौ तऽ, अहाँ ई की कोन धर्म प्रवचन दै भेलै? छी? ई हमर कनिया के देखियौ, आँय, चलत घड़ी में माय के फोन लगा के, हाँ गे दाई, नीमक कम भऽ गेलौ, तेल कम भऽ गेलै, माय गे ई भऽ गेलै, ऊ कम भऽ गेलै, ऊ भऽ कम भऽ गेलै, से बुझियौ। बुझियौ। अरे बाप। नहिरा फोन कऽ के नहि कहिया? तऽ की हाँ, जखनी- नहिरा नहि कहलियै या? देखियौ, लोक बाबा के जल ढारे जाइ है तऽ बाबा के ध्यान देने रहै है, ओ, मन ही मन ओ तऽ- बाबा के नाम लै है। आँय? ओ दादा, छोड़ा ना, कैसे भी हमरा मारि दिअ आ बाबा थान में फंसा देब। चुप रहू, चुप रहू, बेसी हमरा पाय हमरा बुरा देलक, पाय बुरा देलक के ने अहाँके? ऐसे लेके बैठ गया। देवघर जाइ छथिन, चलो सोचलखिन कि बाबा के दरबार हम जायब तऽ चुपचाप बाबा पर ध्यान लगबथिन। ई सब अखन के बाद हिनका नहि मिलतन, बुझलखिन ना? बात कह, सही बात कह। हमल में वे तू की बन रे? अरे उठा ना। अरे चलो ना। उठो, चलो। मुझे मोटा दे, मोटा। रास्ता में नौटंकी करे हा, गांजा धर्म करे चलल है, बहुते गांजा एहन पिए लोग सुट्टा सब है मारे। जे बाबा धाम, जे बाबा धाम बाबा के दर्शन कोई नहीं जाय है। हाँ। वो तो झारखंड में दारू लगा के पिए है लोग। एतबे नहि, लोक बाबा धाम देत बाबा के जल चढ़ावे ले हाँ। आ तब झगड़ा करत, लड़ाई करत, गाली गजल कर दी। उधर कोन धर्म अरे मन में एकदम बाबा के नाम मन ही मन लै के चाही आ सिर्फ बाबा पर रे मंगला, एगो बोतल रास्ता में दिया दिया। देखियो देखियो देखियो। जोगाड़ रखने से लगा रहल है, जोगाड़ लगा रहल है। हे, कहि दै छियनि, हम ओतऽ से मुड़ी पकड़ के घुरा देबै हम। खाली बाबा पर ध्यान रख, चलो बाबा धाम। चल चल रास्ता चल। बाबू हाँ। बाबू पीबे करबै। बाबा की नारा है? बाबा एक सहारा है। बोलबम की नारा है? बाबा एक सहारा है। अरे बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है। सब्सक्राइबर बाबू, अपने सब की देखे छियै? अरे ई कहानी जे देखलियै कि हमरे कहानी ना, ई घर घर के कहानी छै कि मनसा सब एहन कंजूस रहै है, मौगी सबके नहि देला पैसा कौड़ी कि हाँ कतौ धर्म करम जाइ है तऽ कनि 5000 10,000 दऽ दै छी बढ़ा कऽ कि जाइ है। सालो भर तक घर अंगना में काम काज लगले रहे है, केकरा काम धंधा नहीं है? आँय, जब तक जीता रहते लोग तब तक काम धंधा लगले है, पैसा के है, आइ अबे काल्हि चल जाए, आबे जाइत रहे है। लेकिन लोग सब सोचत, आँय 5000 10,000 देबै, ओतऽ लऽ कऽ तू देवघर जेबै बाबा के दर्शन करै लए? आँय, एहनो कोन भेलै? ओतऽ कंजूसी करतै? नहि करे के चाहते कंजूसी से। हम तऽ कहै छी अब की सावन में सब गोटे देवघर जाओ ये आ सब भौजी, देवघर घूम के आउ। अरे चलू ने तऽ गाड़ी छूट जाए। और देवघरे नहीं, और जिनका जिनका देवघर जाय पार नहीं लगे छन आ हुनका अगर नजदीक में कोई मंदिर छै बाबा के तो ओते जाकर जल चढ़ाओ और दर्शन करू। आँय, भरि दिन सबके तऽ भरि जिंदगी काम काज लगले रहे, पैसा कौड़ी आबितो रहे जाइत रहे, तऽ कम से कम भक्तियो तऽ करबा के चाही। चलू चलू। ताहि दुआरे हम सब तऽ जा रहल छी देवघर। हाँ, अहूँ अहाँ सबके सब